गुरु वर्सेस चेला के बाद आब छै बारी मिनी एशेज के। इंग्लैंड के एक दिवसीय वर्ल्ड कप विजेता कप्तान इयन मॉर्गन कऽ रहल छथि कप्तानी केकेआर के आ सनराइजर हैदराबाद में छथि कप्तान डेविड वार्नर। ऑस्ट्रेलिया के कप्तानी करऽ के मौका तऽ हुनका आब नहि भेटतनि, किंतु सनराइजर के कप्तानी बढ़िया जगह कऽ रहल छथि। दुनू हेता आमने सामने। सनराइजर्स हैदराबाद संभवतः मुंबई इंडियंस के बाद सबसँ संतुलित टीम छै। पूर्ण रूप सँ संतुलित सनराइजर हैदराबाद टीम के प्रदर्शन सेहो लगातार बढ़िया रहलैए। बल्लेबाजी में हैदराबाद लग जॉनी बेस्टो आ डेविड वार्नर अपने तथा भारतीय बल्लेबाज के रूप में मनीष पांडे सेहो छनि। जँ कोलकाता नाइट राइडर के बात करी त शुभमन गिल पर सब के नजर रहतै। पिछला आईपीएल में सेहो ओ बढ़िया प्रदर्शन केने रहथि, मुदा स्टार्ट के ओ लंबा पारी में कन्वर्ट नहि कऽ पेला। कंसिस्टेंसी हुनकर नहि रहलनि। पिछला आईपीएल में कोलकाता प्लेऑफ में नहि पहुंच पायल रहे। कोलकाता के तरफ सँ फास्ट बॉलर कमलेश नागरकोटी अगर हुनका मौका भेटै छनि तऽ अंडर 19 के एगो बढ़िया फास्ट बॉलर रहथि। इंजरी के वजह से ज्यादा नहि खेल पेलथि है, मुदा आब इंजरी फ्री छथि। कमलेश नागरकोटी पर सेहो नजर रखतै। हमर प्रेडिक्शन की छै? हमर प्रेडिक्शन काल्हि कहने रही चेला भारी पड़तै गुरु पर, से तऽ भऽ गेलै। आइ हमरा बुझा रहल अइ जे हैदराबादे भारी पड़तै कलकत्ता पर और भुवनेश्वर कुमार सबसँ बढ़िया प्रदर्शन भुवनेश्वर कुमार कऽ सकैए। आईपीएल पर लगातार अपडेट के लेल जरूर सब्सक्राइब करू खेल मैथिली पर। सब्सक्राइब जरूर करू। अहाँ सब्सक्राइब करब आ संगहि संग बेल आइकन के दबा देबै तऽ अहाँके मैथिलीमे वीडियो भेटैत रहत।